सरकार जे है शुरू में लोग सबके गैस सिलेंडर के आदत लगा देलकै आ सस्ता में 400 रुपया गैस दै छलै कन। आब तऽ तते महग भऽ गेलै जे गैस पर खाना कतऽ से बनेतै गरीब आदमी। ताहि दुआरे लगा लऽ के जाइ छी आ गाछी वृक्षी में जरना तोड़ि के ढेरिया देबै, कियाकि जरने पर खाना बनत। आँय, ओते महगा सिलेंडर कतऽ से भरेबै? 900 रुपये, 1000 रुपये, 1200 रुपये सिलेंडर दै। जाइ छी अपने ई वला पुरबरिया टोल वाला गाछी है ने, उहे में जाके जरना तोड़ि लेबै, 2-3 बोझा तोड़ि के तकर बाद ओहि पर खाना बनतै तऽ बना लेबै। मंगल। हाँ मनसुखा, की हाल समाचार छौ? ठीक छै, अपन को। बैठ बैठ, जेबे करबा हमरा। बैठबो नहि कर, जल्दीबाजी में छै, कनिया हमरा से झगड़ा करते, लड़ाई करते। छोड़ ना, हमरा तऽ ई बात कहै के छलो, अरे बहिन के की भेलो लड़का के देखली आय भेलै कि नहि फाइनल वाइनल ओनाहिते रहबे? मनसुखा की कहियो। बस जइया, हमहूँ चलब गाछी सर, हमरो जाना। एक तोड़े तऽ हमर बहिन के हाइट छोट हो, हाँ, बुझली, दोसर से लड़का लड़का वाला तते दान दहेज मांगे छै ने जे कतऽ से गरीब आदमी के ओते क्षमता रहतै जे बेटी के बियाह करतै, बहिन के बियाह करतै। आँय, लगलियै भिड़लियै तऽ लड़की पसन्दो भऽ गेलै, तऽ कहलकै 5 लाख रुपैआ, 3 भरि सोन, एकटा अपाची गाड़ी। बाप रे बाप। आब आम इंसान हम मजदूरी करे वाला कतऽ से हम ओते रुपैआ देबै? हम कहलियै बियाह करतै तऽ एकटा मोटरसाइकिल, 8 आना सोना देबै। सोनो के दाम कते भऽ गेलै? बड़ महगा भऽ गेलै यार, महगाई दिन महगाई दिन पर दिन आसमान छूने जा रहलै हन, तऽ की करबै? 51,000 रुपैआ दऽ देबै से बाते नहि बनलै। कहलकै नहि, हम नहि करब, रिश्ता टूटि गेलै। तही टेंशन से बुझी मनसुखा खाना पीना नीक नहि लगै, हमेशा चिंता में डूबल रहै छी कि कहिया हमर बहिन के बियाह होत। गांव समाज के लोग सब दूसै हंसै है जे my बाप आइ जिंदा रहते तऽ बियाह कऽ देने रहते बेटी के, आ भाई भौजाई कहाँ करे है बहिन के बियाह, ताना मारे है लोग सब। की कहै मारबे छै? करतौ, की करबै? ही नीको करबै ही तैयो अधला कहतौ, अधला करबै तैयो अधला कहतौ लोक सब। उहे ना कहै छी। मंगला, देख देख, एगो बात कहियो दोस्त नाती, की? बुरा कहू? नहि ने मानबै ही? नहि, बुरा केला मानबै, कहो ना। देख, तोहर बहिन हमरो बहिन छै, हाँ, तऽ हम भलाइए कहबो, हमर एगो बात मानबे तऽ सुन। की? एगो लड़का है, मगर धनिक मनिक है, खूब पैसा है, खूब जमीन जथा है ओकरा पास में, मगर इएह है ओहिमे एगो नेकी लागल है तर। नेकी? हाँ। कथी के नेकी लागल? नेक ई दुआरे लागल है, कनि उमरगर है उ लड़का। उमरगर है? हाँ। तऽ फेर उमरगर से केना अपना बहिन के बियाह करबै? देख दोस्त, की करबै ही, अगर एते जगह लड़का देखलही, सब छाड़ि देलको तोरा बहिन के, सदा जिंदगी लग अपना बहिन के रखबै ही, लोक सब घर पर ताना मारतो। एहि दुआरे कहै छै दोस्त, हमर बात मान। देख, तोहर बहिन ओहि घरमे खुश रहते, रानी रोग तान बनि के रहते, बुझलियै कि नहि? पैसा वाला व्यक्ति है, जमीन जथा खूब है कर। अरे क्या गो तऽ नौकर खटे ओकरा पर, जौन बोनिहार खटे है। हमर बात मान तऽ ओकरा विवाह कऽ दिहे, आ उल्टे ओ पैसो देतो तोरा। उल्टे हमरा पैसो देतै? हाँ, ओ हमरा कहलकै हन कि अगर कोई भी लड़की गरीब खानदान के भऽ जेतै ने, हाँ, तऽ उल्टे हम ओकरा पैसे देबै, हम दहेज नहि लेबै, से हमरा कहने है। तऽ ताहि दुआरे हम कहलियै हन। एना कर, तू ओकरा से बात चलाही, ठीक है? हमरा बहिन के बियाह कऽ लेबै ओकरा से। बात की बात तो समझ के पक्का ही पक्का चला ही दिलियो, आ बस बैंड बाजा के तैयारी कऽ ले। के सकल देखे सोचथिन जनक जी, सोचथिन जनक जी की आबे सीता रहली कुमारी गे माई, आबे सीता रहलन कुमारी गे माई। अब हो बजनिया मोने देना मांगो ना हो, सीता के होए तबियाह गे माई। ये भऽ गेल चूड़ी पेन्हायल अहाँके? हाँ, पहिना देलियै। सब चीज आर कऽ लेलियै ने, हार आर लगा देलियै? हाँ, हार उर पहिना देलियै। देखै छियै कते सुंदर लगे हमर बहिन देखै मे, चांद से उतर के आयल है, चांद के परी छै। आ एगो बात कहै छियौ। कहाँ गेलियै? तैयार भेलै दाइ? हाँ, तैयारी कऽ देलियै दाइ। बुझियौ, अखन तक तैयारो नहि भेलै हन, बारात कहाँ दू चौक पर चलि एलै हन। हाँ, फोन केलकै हन लड़का वाला, कहलकै हन जे चौक पर आबि गेली। देखियौ, अखन तक तैयारे भऽ अच्छा रहल है। तैयार भऽ गेलै ने, आब कुछो नहि करे के, बस हो गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै तैयार। दाइ ये उजरा चना लगा। कहलिए ई केनाहितो कऽ के बुझियौ एकर बियाह शादी सेट केलिए। कहुना कऽ कऽ? हाँ, आ केना कऽ के बियाह शादी एकरा भऽ जाय। आ कहली कि 1 लाख रुपया देलकै हन लड़का वाला। हाँ, एहि दुआरे कि धनिक मनिक लड़का है ना, लेकिन लड़का बूढ़ है। हमरा तऽ डरो भऽ रहल है कि कहीं लड़का देख के छोरी ना नाछी नाछी नहीं करे। सुनो ना, ए नाछी नाछी करते यो जेना कहो, जोर जबरदस्ती है चाहे प्यार से हो, कहुना के खाली बियाह करा दी। की बुझलियै? सही बात कहै छी। केनाहितो माथा पर के बोझ हटि जाय, या तऽ गाँव घर के लोग सब हमरा ताना मारैत रहे, दूसरे हंसैत रहे कि माय बाप मरि गेलै तऽ बहिन के बियाह नहि करे है। नहि सुनो ना, पैसा सरिया के रखने छी ना? हाँ, रखने छियै कन। ई बात चुपे चाप रहो, की बुझली? ककरो कान कान मालूम नहीं होय के अरे चाही। केनाहितो जयमाला भऽ जाय, सिनुरदान भऽ जाय, भइए तकर बाद तऽ जेतै। बुझियौ टेंशने खत्म भऽ जाय। भइए जेतै, अहाँ चिंता नहीं करू। ठीक है, ठीक है। सुनू ना, हम हाल हाल के लड़की के तैयार करै छी दाइ के, आ अहाँ बाराती के चुपचाप लऽ कऽ आउ। ठीक है, ठीक है। हाँ, बेसी शोर शराबा नहीं ये करू। दाइ, कहले कि जल्दी कर, जल्दी कर, बहुत विलम्ब भऽ गेलै। हाँ दाइ ला कोन कोन गाना बनबै? हाँ, ए गाना सबटा एतै बाहरे से। ओ हाँ, अरे नथिया एतै, टीका एतै, गला के हार एतै, मंगलसूत्र एतै, कान में के झुमका एतै, पायल एतै, अंगूठी एतै, एते गाना सब कुछ। बड़का धनिक मनिक लड़का है। दाइ के तऽ बुझी किस्मत नीक जे ओहन घर बर भेटलै हन। अहाँ नहीं तो अभी के जमा गरीब में तू बुझी ए, बुझी बियाह जे ओहि समय के बात छलै तोहर, अभी के समय कुछ आर। बियाह शादी अपना किस्मत से हाँ, होइ वो छै। भाग्य भाग्य के बात है, तोरा भाग्य में हमरा छलै। बहिन के राजकुमार से शादी होते माय के लड़का किया नहीं भैया होते? लड़का तऽ बुझी हीरा हो हीरा, तते आ जमीन जत्था के कोनो कमी नहीं। चला, कोई बात लाखों नहीं। में एक छै। हाँ, हाँ, हाँ। लाखों में एक छै। सही बात। एकरा तैयार कऽ के रखू, हम जाइ छियै देखै लए। ठीक है। देखै लए जाइ छियै बराती कतऽ तक एलै नहि एलै। चिड़ैया लगल लेने जाई रे, लगने चिड़ैया लगन लेने जाई रे, केला के पत्ता हवा में उड़ियाई रे, केला के पत्ता हवा में उड़ियाई रे, लगनी चिड़ैया लगन लेने जाई रे, लगनी चिड़ैया लगन लेने जाई रे, केला के पत्ता हवा में उड़ियाई रे, आम के पत्ता हवा में उड़ियाई रे। लाओ कुर्सी, ला कुर्सी, ला कुर्सी दियो। आय भैया। हाँ। तू कहला बाराती अतै तऽ बाराती सबके भैया दरवाजे सबके लऽ कऽ कहाँ से चलि एल हँ? बाराती सब सब टेंट में है बैसल। तऽ लड़का के लऽ कऽ आउ ना पड़ै छुबै आ लड़का के बाबू के लऽ कऽ चलि एल हँ। जा जा जा, ई भार राखू, भार राखू, हमें खाजा लड्डू मूंगा सब है। की कहली दाई के? आगे का लड़का बीच के में चालू बाबू के करो। करा लेल हँ, लड़का के चालू बोला करो। के लाउ ना पड़ै छुबै, सब कुछ ओरिया पुरिया के रखने ये छियै। बता भऽ गेल, ई लड़का इहे ना है। ई लड़का है? हाँ, एकरे अरछन परछन कर ला चंगेरा दूध धन वाह सब। भैया, अन्हरा गेल ह तू? आँ? ई लड़का है, ई तऽ हमारा बाबू के तुरिया है। आँ? आ ये लड़का सब बहिन के बियाह करबा? तऽ की भऽ गेलै? हैं, लड़का खराब है, धन संपत्ति के कोनो कमी थोड़ी है। अहाँ नहीं नहीं नहीं, अपना बहिन के बियाह न करै करू। छियै आँय? बहिन के एना करै छै तऽ किया ने करा देलियै बियाह एते दिन से जे कुमार रहै से? आइये अहाँ जे कहै छी हमरा किया ने बियाह कऽ देलियै, एते जथा जमीन है, सब कुछ है, तऽ अहाँ सब ले लेके हमरा दे देलियै। हमरा तऽ जेहन घर बियाह शादी कऽ देलियै तेहन में हम रहि हमे लेलियै तऽ हम ओकर भविष्य सोचि ए, ए मंगला जी, की सुन रहे हैं हम? नहीं, की हम सुन तो रहे हैं हैं? लाइए लाइए, हम बियाह नहीं करेंगे। अरे शांत रहू ना। लाइए। यहाँ सब पैसा लाइए हमको। अहाँ किया गरमाइ छियै? अहाँ बैसू ना। हम एक एक रुपया दिए हैं, जब हमको बियाह करा दीजिए आप। हाँ, बाबू। अंगना में झगड़ा हो रहा है। बेटा, शांत रहू ना, एक शांत मिनट, एक रहू, मिनट, शांत रहू। हाँ, एम्हर आओ, झगड़ा, एम्हर आओ, एम्हर। हाँ। अरे अहाँ शांत रहू ना, बैसू। दाइ, एम्हर एम्हर आ तू। तू जे एते फरफर करै छी, कतऽ से बियाह शादी करबै हम? केना केना कऽ के लड़का सेट केने छै, तोरा पता हौ? आँय, कते जगह गेलियै हम लड़का देखे लए। हम भाई छियै ओकर, कसाई नहि छियै। हम अपना भर से पूरा कोशिश केलियै कि नीक घर बर होय, नीक लड़का होय, लेकिन जतऽ जतऽ गेलियै लड़का देखे लए तऽ 5 लाख, 10 लाख, 3 लाख, 4 लाख दहेज मांगे, 5 भरि सोना मांगे, मोटरसाइकिल मांगे। हम गरीब आदमी कतऽ से बहिन के बियाह कर दिए? एक तऽ ओकर हाइट के छोट है, कोई गछे नहि छलै, आ कोई गछबो करै छलै तऽ एते एते रुपया मांगे छलै। तू तऽ जानबे करै छी कि घर के केहन स्थिति है कन। केना कऽ के हम घर परिवार चलबै छी? हो भैया, हम जानै छियै कि घर के स्थिति खराब है। अभी तू बताऊ, 60 साल के बुढ़वा, 70 साल के बुढ़वा से जे बियाह कर देबू, ई 2 दिन में मर जतै, फिर तो मौसमाइत हो जेतै, फिर तो ओकरा दुख के दुख लिखले रह जतै। तऽ हम की करियै? कम से कुमार पक्ष तऽ हटि जेतै। ई नहि ने कहतै जे बंगला के बहिन कुमार रहलै। बियाह होय दही शुभ शुभ के, बुझली? जादे अथी हम नहि कर। तऽ कछो नहीं हो दे बियाह। फेर नजर नाटक नहि कर। नहीं होते बियाह, हमर बहन के जिंदगी खराब हो जाते। कहाँ गेलियै? आँय? ई बुढ़वा से बियाह शादी कऽ के। अरे कौन है आप? आए क्या है आप? क्या अरे आप? नहीं होते बियाह। नहीं हेतै बियाह। बियाह अहाँ में जे आए करबै हैं, से आप हेतै कि हमरा बता दुनू बता प्राणी दीजिए। पर जिम्मेवारी छै। आँ, नहि करबै तऽ लऽ जाउ अपना घर। रखबै कहब करता एहिठाम सौंसे गाँव के लोग यहाँ आबि के हमरा से के दूर दूर करैत रहैया जे रे फलाना बहिन के बियाह नहि केली रे चिलाना बहिन के बियाह नहि केली ओ तऽ केना केना के इहो दुल्हा मिल अहे गेलै कहियो से। जाय बुढ़वा से बियाह कऽ देबै तऽ गाँव के लोग अहाँ सबके नहि दुसत आइ कथी या नहि धनी घर में बियाह होतै गरीब के लड़का रहतै तकरा से अच्छा। बियाह ओए, अहाँ चाहै छियै जे गरीब भऽ कऽ एक जे मिनट, बनि एक कऽ मिनट, एक मिनट, चुप ए, सुन दाइ सुन हाँ तू चाहै छी कि गरीबे लड़का मिले मगर आजकल गरीबो ना एते एते पैसा मांगे छै बुझलियै आजकल कोई फ्री में बियाह करे तैयार नहीं होतो अरे अपना दियारा बुझलियै से करा दे बियाह एकदम हमर भर हाँ, मार तो लऽ के हम जाही भाई के हाँ। लऽ जाही लेकिन फिर काल के डेट में हमरा में कोई कुछ बड़का सोच के केकरो कुछो नहीं कहबै अरे हमको बोला के बेसी करवाए हैं बीच में अरे यहाँ बैठू ना चुपचाप किया बेसी यहाँ करवा रहे हैं बारा जे फल फल छी तऽ जाउ उठ के यहाँ पर से तऽ जाउ तोरा से हम बात नहीं कर मुँह लगाइए। हम लड़की से बात हाँ कर पूछ ला पूछ ला भाई कहलियो लड़का पसंद हो तोरा नहीं मैं नहीं पसंद लड़का नहीं पसंद हो तो केकरा से बियाह करबी आँय जे लड़का के तू पसंद कर छी लड़का तोरा नहीं पसंद करे हो देख इज्जत प्रतिष्ठा हमर बचा ले मान देख ले सब बाराती सब है टेंट में बैसल आ लड़का के लऽ के हम यहाँ पर लिए हन आँय सर कुटुम सब गाँव समाज के लोग सब की कहते जे मंगला के बहन के बियाह भेले बियाह होय वाला छलै लड़का घुरि के चलि गेलै की भेलै नहि भेलै से बात मान जो बियाह कऽ ले एकरा से कऽ ले बियाह बुढ़वा से कथी भऽ जेतै ठीक है तोरा सबके जे करे के कर ठीक ठीक है हे ई शादी करे ला तैयार है कह तोरा सबके जे मर्जी है से कर गे तू शादी करबे बुढ़वा से हम हाय। फोन करै छियै भाई आर के पूछ लियो एने सुन अहाँ एते हल्ला गुल्ला नहि करू की बुझलियै हम भाई भौजाइ छी हम ओकरा ले बुरा नहि सोचबै कखनो अरे भली लड़का बूढ़ छै अगर ओ बूढ़ छै तऽ ओते बड़का जे संपत्ति छै ओते रुपैआ पैसा छै से एकरे लए ने छोड़ि कऽ जेतै ओकरा धन पर राज करतै से आइ काल्हि तऽ रुपैए पैसा देखा भैया हम धने कह दै दौलत छियो होइ छै। हम अपना बहिन के लेके जाइ छियै उमरे जेहन घर द्वार मिलते ओहने हम बियाह शादी कऽ देबै हम ओते रहते ओ हमरे हियाँ आते जते बुझते जे भाई भौजाई मरि गेलै माय बाप मरि गेलै तऽ नहीं सब मरि गेलै चल जा जा गए चल। घुस के, जा, देखी, देखी, जा। देखी ई कोन बात भेल अरे कोन नहीं, बात भेल? देखी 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 जा घुर जा देखियो देखियो अरे मंगला जी क्या हुआ क्या हुआ है यही करवाते हैं हमको बिया यही करवाते हैं अगुआ बन के आए अगुआ बन घर में ठगुआ भोप दिया हमको वएह बाबू अब हम की करिए लड़कियो नकार देलकै लड़की कहे हम एक उमरगर से हम विवाह करबे नहि करब ओकर बहिनो नकार देलकै आब की करबै तऽ हम अब हमरा कहै छी हमरा दस अपन मारि लिअ हम तऽ चाहै छी दुनू घर आबाद हो जाए बढ़िया तरीका से हम सब तऽ अपना भरि पूरा कोशिश केलिए जे कहुना का हमरा ननद के हाथ में मेहंदी लागि जाए अहाँ थ्रू लेकिन बुझाइ छै ओहि धोछिया के कर्मे में आगि लागल छै ओकरा के कहलको बचावे के कहलको ओकरा बचावे के कहलको ओकरा बचावे के कहलको ओकरा बचावे के कहलको ओकरा बचावे हैं हम कहले छ चोरा छुपा के ओकरा बियाह शादी कर देबे के पता नहीं चलते के कहलको ओकरा बचावे के जा लगलिए ये आपके बहन है तो पता होती है थोड़े गार्जियन हुआ गार्जियन आप लोग हुए अरे तैयो ढोराई बाबू हम चाहे छले झाँप तोप के बियाह शादी कऽ दिए लेकिन आब की करिए आब हेबे नहीं केले जाओ वहां से बुझियो आय मुंह से कह देलकै जाओ अहाँ सब अब की बहुत करबै? गलत बात है बहुत गलत बात है का कथी गलत बात है कथी गलत बात है अहाँ पाई वाला छै तऽ कुछो कऽ लेबै हैं कुछो कऽ लेबै हर चीज पैसा से नहीं खरीदल जाए लिया अपन गुस्सा रुपया नहीं गुस्सा नहीं लाओ मेरा पैसा लाओ लाओ लिया अपन रुपया पकड़ू पकड़ू अपन रुपया बुझिए लाओ सब कुछ रुपये नहीं होइ छै अरे इज्जत धन बड़का होइ है छै तो मैं 20 गो शादी करूंगा 20 गो नहीं शादी। होय वाला है अहाँ हाँ। बियाह करबै लेकिन लड़की अहाँ के एक्सेप्ट नहीं करत अहाँ कथी बियाह करबै रुपया लके रे बाबू, कथी ला, आ, इज्जत के मुंह में फलूदा दांत बनाबै में पेट छी, में चलू। आंत ने बियाह करला चलू, मारि करै अब इज्जत के फलूदा ने बन गेल अहाँके इज्जत के फलूदा चलू फलूदा बन गया चलो मेरी ना। ये इज्जत पर पड़ गया आए क्या चिकन वछान हम झाड़ के आए थे कि बहुत संगे सूतेंगे आ से देखिए शौक में सोहारी अकेला तरकारी हो गया निकलू हमारा घर से निकलू निकलू हमारा घर से जा भाई जा जाओ जाओ मत सही बात गाँव पता पाई नहीं छोड़ रहे हैं रुपया तो भाग बुझिए आए दर्शक बंधु अहाँ सबके टुकु टुकु देख रहल छी की देख रहल छी देखलियै आय चाहलियै कि बुढ़ारी में घी ढारी करबै आ से देखियौ हूँ भोटिया मौगी के उठा के ओकर बहिन लग भागि गेलै आँय मन हमर लुलुआले रहि गेल यौ सरकार कतनो कुछो करबै ने तऽ बुढ़ारीमे घी ढारी करैके अथी नहि हैत कोनो चीज उमरे पर नीक लगै है बुझलहुँ बूढ़ वृद्धा छी तखनी भगवानके नाम लिअ भजन कीर्तन करू हूँ आब उमर है 55 के दिल रखबै बचपन के तऽ ओ बात नहि हुए वाला है का बुझलियै भगवानके नाम लियौ ताकि अहाँके वहाँ पर जगह भेटत ई नहि कि बुढ़ारीमे चब हम बियाह कर।